रस रस चलो नहीं ये डर दुखाई लगी पुलिस तो सुति रह एहिठिना जहन दुखै लगै छै तऽ कहैत रहै जे ये फल्लाँ चीज नहि खाओ हे ई नहि खाओ मरचा नहि खाओ तेल मसाला नहि खाओ तऽ लेकानी रखिए चुप करै छै। रास्ते पर डांटे छिए लोग पड़ोसिया देख दी त की कह दिए छोरो कौन धोते छोड़ा काने जे नौटंकी गे चल नौटंकी जहिया से नौटंकी के औकरी रहे छै तहिया से एकरा खाली भाड़ा से डरे छै डॉक्टर ला जा ज्यादा पैसा खर्चा करैत करैत नाक चैन उठि गेलियै जे जे कहना छै से जे छै से अगर एको बेर मुंह पकड़ लेबही तऽ तोरा हम देखा दै छियौ। कथी कहल कि गरम गरम न कहल कि खाय पिए ला? हाँ, गरम गरम। ठीक। एकटा बसिया भात आ बैगन चटनी जे सुड़ैर लै छी, एबरी दाबी जे किछो भेलौ तऽ तू डॉक्टर लग चलि जिह। भए गेल? हाँ, एला। एकरा कहलकै सबके गरम गरम चीज खाय लए, बुझली? डॉक्टर। हाँ, भोरे उठतो एकरा एक लोटा पानि गरम कए के दए दिहे, मुंह धोइ लेतै, ब्रश त्रश कए लेतै, तकर बाद धोइले दुईटा अंडा के तैर के एकरा प्लेट में के दए दिहे। रेस्ट कर ग, बैठ न, बैठ न, कह दे न। तकर बाद अगर अंडा नाश्ता खा लेलकै तकर बाद जे छै से एकटा सेब काटि के दए दिहे। एकटा सेब काटि के खेलको तकर बाद जे छै तापते भात भात खाय ले, ओहि पर दालि में जल कुर्थी के आ तरकारी कोनो दए के खाना खा के एकरा दवाई खिया दिए। रेस्ट करे लए कहिए आ कनि रेस्ट करे लए कहना छै, पूर समय चलि आयल छै, बुझली? आ काम के करतौ? काम अंगना के करतै ना, भरि गरहा काम नहि करतै। ए, बुझली? भरि गरहा काम हमे उठेब आ हल्का कहूँ जे सकबी से करिह या नहि सकबी कर मुँह पुरखी मराबे। हम एबै तऽ करबै हम अपने। अपने एकटा खर के कनिया दुख नहि दैया, जकरा घर में एना एना समस्या ई नहि छै भनसा हम करे दरद वला। नहि ने करियौ। कोट पीन लै छै, चश्मा लए लै छै। हे बाकी हम नहि ने करै छी दरद। करी ना लात मारिए। तो लात मारे के सार का लात बांध ने दे जोरी लगा। केना बांध देबे जोरी लगे? बांध ना दे। अबे मैं आवाज तो मैं तरकारी लेना, हरियर साग सब्जी बांध दे। ए, जो बना हमरा ने उठे हाथ चमका। एहि महीना ए बुढ़िया कहिया मोर भी गई? ये मैया, एहि महीना में जे वाला के दिल भनसा भात कर खिया दिन कथी हेतै? तो तोही आबि कऽ क्या दै छह? क्या नहीं करै छी? एक रति करते आ 10 रति बसती त खियते। एक कपार हमरा दुखाइए तते। एने कार कुआज के तते काई काई फसलाइटी करी। हमरा देलकै है, जाब हम एकरे पछाड़ रहि जेबै। बुढ़िया हमरा आरके धियापुता नहि भेलै ने, एहिना कल कुसनी जकाँ केना रहियै। तऽ की हेतै मैया ये? छोड़ू, एकरा जोरे नहीं लागू, जाउ अहाँ घर जाउ। लिए जाइ छै, आराम से रहू। हेतै जाउ। टेंशन नहि लिअ। ठंडा ठंडा चीज दिए खाय लए, जेना हमरा आरके नहि धिया पुता भेल रहै। आ गरम गरम करके ठंडा ठंडा करे कुल। ए वएह कहलियै ठंडे देबै, क्या क्या ठंडा चीज सब, गरम गरम चीज कहलकै, गरम गरम। ई बुढ़िया के से बिसरि गेलियै। बकवास बाप जेना करनाइ पेटमे बेकार है। बच्चा रह हमरा जाइ छियै सबके हम खाना घरमे। रहै तू रहू हम। गरम गरम। जाइ छियै हम घरमे सुतै। भफुआ ले दिए, भफुआ ले। भोरे उठबै आ कुल्हे पूजा करबै और काम छोड़ि देबै, गोबर करसी अंगना घर करबै, तहन हम टाइमे पर कए कऽ देबै खाय लए। जवाल हमरा आब तऽ जाबे एकरा बच्चा हेतै तऽ हमरा ई तंग कए कऽ घरमे हमरा राखि देतै। रे ई सेटा हम जच्चन के हमरा हाथ के देलकै, हले गई ने गरम गरम चीज भाफुआ लहे दिए खाय, झिपले देबो सटले रहतौ।